4K Maithili video channel पर अगर अपने सब नया छियै तऽ कृपया चैनल के सब्सक्राइब कर बेल आइकन के घंटी में ऑल प्रेस कर देबै, ताकि कोई भी वीडियो हम बनाबिए तो वो वीडियो अपने तक सबसे पहले पहुँचे। नमस्कार साथी सब, तऽ केना की छै हाल खबर अपने सबके? भगवान से आशा रखै छी कि अपने सबके हाल खबर ठीक होतै। तऽ अजुका दिन अपने सबके एकदम तरकदार मतलब कि मुखरा मैथिली गीतके लऽ कऽ चलि आयल छी। तऽ ई गीतके मुखरा मेल आओर फीमेलके लेल दुनूके लेल अछि। तऽ अपने सब अगर सिंगिंग लाइनमे अगर जाय लए चाहै छी या फिर सिंगिंग लाइनमे अभी छियै तऽ गीत गाबै छियै, तऽ ई गीतके अगर मुखरा अच्छा लागल तऽ जरूर फोन करब। ई गीत अपने सबके लेल फुल फ्री लिख कऽ देबै हम। अखनके लेल मात्र मुखरा लिखने छी। अगर पसन्द पड़ल तऽ यार जरूर निफिकिर भऽ कऽ फोन करब। अपना लए नारायण भाइसँ अपना तरफसँ फुल सपोर्ट रहतै कखनो। आओर हमरासँ गीत लिखबाबै लए चाहै छी अपने सब तऽ एहि वीडियोके देलहा नम्बरपर फोन करब। चलू बेसी गप नहि कहैत अपने सबके मुखराके तरफ लऽ कऽ चलै छी। मुखरा एक बार सुनावल जाउ। मन के मनाबै छी, दिल के समझाबै छी, मन के मनाबै छी, दिल के समझाबै छी, देख के आब नहि रहल जाइए। तऽ लड़की कहै छै, मतलब कि ओकर मतलब पत्नी कहि रहल छै आब पति से कि अहाँके देल दर्द पहुल अखन तक बुझाइए, कि की कहू ये सैया, अहाँके देल दर्द पहुल अखन तक बुझाइए। यार केना लागल अपने सबके ई मुखरा, कमेंट कऽ के जरूर बतायब।